गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँसभ? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँके आइके ब्लॉगमे। ई हमर 50म ब्लॉग अछि, मतलब 50 दिनसँ कंटिन्यू हम ब्लॉग डालि रहल छी। तऽ अपन पीठ अपने तऽ नहि ठोकि सकै छी, तऽ अहाँसभ कमसँ कम सब्सक्राइब बटन दबा कऽ हमर पीठ ठोकि दिअ कि हमरो नीक लागत कि भाइ 50 दिनसँ कंटिन्यू ब्लॉग बनेलहुँ तऽ ओकर किछु रिजल्ट मिल रहल अछि, नहि तऽ नहि नीक लागै छै। तऽ उम्मीद करै छी जते आदमी नया छी ओ सब्सक्राइब जरूर करब। सब्सक्राइब करू भाइ, कनि सपोर्ट करियौ। तऽ रेडी भऽ चुकल छी, मार्केट निकलब। लेट तऽ नहि छी ओतेक, लेकिन फिर भी कनि लेट छी। व्हाट्सएप बिजी चलि रहल छै। चलू फेर निकलै छी। पहिले तऽ मार्केट जल्दी जल्दी, पहिले आइ मार्केट निकलि जाउ। रेडी रेडी भऽ गेलहुँ, नाश्ता कऽ लेलहुँ, हरेक चीज कऽ लेने छी, तऽ मार्केट निकलै छी। आओर हँ, सब्सक्राइब जरूर करू। 50म ब्लॉग अछि, 50 दिनसँ कंटिन्यू एको दिन बिना नागाके ब्लॉग देलहुँ, कहियो एको दिन नागा नहि केलहुँ हँ। तऽ कमसँ कम अहाँ सब एतेक करू कि हमर पीठ ठोकू सब्सक्राइब बटन दबा कऽ। चलू फेर बैग तैग लटका लेलहुँ, निकलै छी मार्केट। आओर हँ, सब्सक्राइब करू, पीठ ठोकू, कमसँ कम एतेक कऽ दियौ। सब किछु लऽ लेलहुँ। अच्छा, गाड़ीके चाभी लेबे नहि केलहुँ, मेन चीज भूलिए गेल छलहुँ। चलू फिर, बाय बाय। तऽ नीरज भाईके ओतऽ पहुँच चुकल छी और देखियौ मस्त नीरज भाई चाय मंगबेलखिन हँ, चायके चुस्की लेब। और इम्हर देखियौ अपूर्व भाईके एतेक जल्दी 1000 सब्सक्राइबर पूरा वाला छै, सॉरी फॉलोअर्स। हमर किया नहि फॉलोअर्स बढ़ैया, समझ नहि आबैया। नहि फॉलोअर्से बढ़ि रहल छै, नहि सब्सक्राइबरे बढ़ि रहल छै। ओना अपूर्व भाई अच्छा काज कऽ रहल छथिन, तऽ अहूँ सब जाके इनका सपोर्ट करियौ, जल्द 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 फॉलोअर्स वगैरह बढ़वा दियौ, ठीक छै? आओर हँ, साथमे हमरो बढ़वा दियौ भाइ। हम देखै छियै दोसरके I D बहुत जल्दी ग्रो कऽ जाइ छै, हम अपन I D ठीक छै, हम बहुत ज्यादा शायद मेहनत नहि करै छी, लागि रहल अछि भैया। 50 दिन कंटिन्यू ब्लॉग डालनाइ छलै टफ, कियाकि हम कहियो नहि केने छलहुँ, तऽ टफ छलै। लेकिन हँ, फिर भी हम हरेक चीज केलहुँ आओर कोशिश केलहुँ जतेक बेहतरसँ बेहतर दऽ सकी। अहाँ देख लेबै, मिथिलामे, मतलब खासकर मैथिली भाषामे बहुत आदमी कंटेंट बनाबै छथिन, बहुत आदमी व्लॉग बनाबै छथिन। तऽ जे सब कंटेंट क्रिएटर छथिन, नो डाउट, जे जेना कॉमेडी वीडियो बनेलखिन या किछु एहन, तऽ हुनकर सबके नीक रहै छनि बहुत कोइके। लेकिन बहुत सारा व्लॉगरके हम देखलहुँ हँ, ठीक छै, जे मैथिलीमे बनाबै छथिन, हुनकर वीडियोमे नहि कोनो ढङ्गके सिनेमैटिक दिखैए, नहि कोनो ढङ्गके अहाँके एडिटिंग दिखैए, बहुतके तऽ बाजहो नहि आबै छै, ठीक छै? ओना मैथिली बाजऽमे कनि हमरो लड़खड़ा जाइ छी। वैसे अगर हम हिंदी में वीडियो बनाए तो मेरे ख्याल से उससे बेहतर जाए, मैथिली से बेटर जाए, क्योंकि हिंदी एक्चुअली क्या है कि फ्रिक्वेंट है मेरा, ठीक है? शुरू से ही हिंदी फ्रिक्वेंट रहा है, तो कोई इश्यूज नहीं है। लेकिन हाँ, मैथिली उतना ज़्यादा फ्रिक्वेंट नहीं है। हाँ, घर पे बात करते हैं, घर पे मम्मी लोग से बात करना हुआ, पापा से बात करना, पापा से नहीं, पापा से मैथिली नहीं, पापा से अभी तक हिंदी ही बात किया है, ठीक है? तो हिंदी मेरा फ्रिक्वेंट है। जान बुझ कर एते दूर हम हिंदी बदलूँ हँ कि हिंदी में अगर बनायब तऽ शायद मैथिली से बहुत नीक बनि जायत। हिंदी फ्रिक्वेंट अछि हमर, आरामसँ बाजि लै छी आओर कोइ ज्यादा सोचऽ नहि पड़ैए। मैथिलीमे किछु किछु सोचऽ पड़ै, जेना इंग्लिश बाजऽके लेल कतेक आदमीके सोचऽ पड़ि जाइ छै, ओनाही हमरा मैथिली बाजऽके लेल कतहु कतहु सोचऽ पड़ि जाइए। लेकिन एहन नहि छै कि बाजऽ नहि आबैए, बाजऽ आबैए, लेकिन कनि ई वर्ड सही छै कि नहि, बहुत किछु एहन वर्ड छै जे हम मिक्स कऽ दै छी। जे जेना मैथिलीमे कोनाके दोगा कहल जाइ छै आ हिन्दीमे उसको उस कोनेमे है, ठीक? आ मैथिलीमे ओ दोगमे छौ, तऽ दोग जे छै ने, इएह वर्ड नहि समझमे आबै छै कि कतऽ एकरा यूज करऽके छै, कतऽ नहि। मतलब ओहि समय जुबान पे नहि आबै छै, ठीक छै? टिप ऑफ द टंग नहि रहै छै बहुत। तऽ भाइ, मेहनत कऽ रहल छी मैथिलीमे वीडियो बनाकऽ, तऽ कृपया कऽ कऽ अहाँ सब सपोर्ट करू। आइ 50म ब्लॉग अछि, बार बार एते चीज कहि रहल छी। एहि महीना 250के टारगेट अछि हमरा सब्सक्राइबर बेसके, तऽ अहाँ सब पूरा प्रयास करू एहि बेर 250 सब्सक्राइबर बेस पहुँचे हमर। अहाँ सब जे सब नया नया छी, देख रहल छी, पीठ थपथपाउ सब्सक्राइब बटन दबा कऽ। तऽ नीरज जीके ओतऽसँ निकललहुँ हँ तऽ गेल छलहुँ कनि कपिलेश्वर, लक्ष्मण जीके सिम पहुँचाबऽके छलै, सिम पहुँचेलहुँ। ओकर बाद जा रहल छी आमोद जीके ओतऽ। आमोद जीके ओतऽ जा रहल छलहुँ तऽ हरिहरवला रास्तामे ई कोन गाम छै भैया? सतलखा। सतलखाके पासमे अहाँके विष्णु महायज्ञ होवला छै। ओहिके लेल भाई साहब एगो मूर्ति बना रहल छलखिन मेन रोड पर। अहाँके मेन रोडे पर छै अहाँके, सतलखा वाला रोड पर, ठीक छै? आ देखियौ, भाई साहब मूर्ति बना रहल छथिन हनुमान जी के। देख रहल छियै हनुमान जी एखन ऑलमोस्ट स्ट्रक्चर हिनकर बनि गेल छनि। हनुमान जी के पूरा महाबली हनुमान जी के मूर्ति बनि रहल छै। यहाँ के मेन रोड पर अछि, सतलखा से अरेर जाय वाला रोड पर। कते दिन से बना रहल छी भाईजी? हाँ, 18 रोज से बना रहल छियै। 18 रोज में एते कंप्लीट भऽ गेलै। आ कते दिन और लगतै ई पूरा कंप्लीट होवे में? 3 दिन और लगतै। 3 दिन में पूरा कंप्लीट भऽ जेतै? वाह, एक नंबर अहाँके कलाकारी अछि। की नाम भऽ गेल अपने के? छोटू पंडित। छोटू पंडित। इम्हर ऑर्डरो पर बनाबै छै मूर्ति की? ऑर्डर पर मूर्ति बनवावे लेल कतऽ फेर मिलाउ कतऽ पड़तै? आ ऑर्डर पर जे मूर्ति बनेबै तऽ कतऽ मिलऽ पड़त? तऽ मिलबै कतऽ, कतऽ मिलबै? अहाँके दुकान कतऽ भेल? मुजफ्फरपुर घर भेल। अच्छा, मुजफ्फरपुर से अहाँ आयल छियै बनाबऽके लेल? वाह, मुजफ्फरपुर से आयल छथिन बनाबऽके लेल। विष्णु महायज्ञ होवला अछि गाममे, सतलखा लक्ष्यार खेल मैदानमे, लक्ष्यार खेल मैदानमे 29 मई से 8 जून तक रहत। देखियौ, बहुत खूबसूरत मूर्ति बना रहल छथिन। हाथके कलाकारी देखियौ। और बस एकेटा मूर्ति नहीं बनल छै, ई सब पूरा टीम के साथ आयल छथिन और बहुत सारा मूर्ति बनै छथिन। अखनो हिनकर एते पर टीम कते काज कऽ रहल छै, देखै छियै। ई सब मूर्ति इएह सब बनेने छथिन। मुजफ्फरपुर से कलाकार सब आयल छथिन, जेकि अहाँके माटि से मूर्ति बनाबै छथिन। देख रहल छियै, मतलब माटि से एतेक ब्यूटीफुली डिजाइन केनाइ बहुत टफ काज छै। आ देखियौ कतेक नीक एकदम पूरा बनेलखिन हँ। तऽ आमोद सरके दुकानमे पहुँचलहुँ हँ, तऽ हमर आदत अछि कनि खुरलुच्चीवला, ठीक छै, हाथ लुचलुचाइत रहैए। तऽ देखलहुँ ई स्टिकर, ओना बहुत दिनसँ देखै छलहुँ, लेकिन आइ पता नहि अचानकसँ मन भऽ गेल कि स्टिकर छै, लगा लै छी गाड़ीपर। पहले अपन धरनो पर लगेलहुँ हँ स्टिकर। देखियौ, पहिल बेर हम बाइकके वाइजर पर किछु चिपकेलहुँ, एहिसँ पहिले कहियो चिपकाबै नहि छलहुँ। तऽ धनो पर स्टिकर लगा देलियै हँ, धनो सुन्दर दिख रहल छै। देखियौ तऽ कते सुन्दर दिख रहल छथिन एकदम। धनो पर गणेश जी के कृपा भऽ गेल छै। तऽ ई निकाललहुँ 2टा स्टिकर, तऽ एगो एहि पर चिपकेलहुँ आ दोसर राखि देने छलखिन आमोद सर, लेकिन फेरो की नहि की मन भऽ गेल कि ओहो चिपका लै छी, तऽ ओहो चिपका लेलहुँ अपन बैग पर। नीक लागि रहल छलै। एतेक अच्छा एकर कटिंग छै ने कि एकर बहुत खूबसूरत लागि रहल देखैमे। ऊपरसँ बैग पर चिपकेलियै तऽ बैग पर एक हल्का उभरल उभरल टेक्सचर आबि गेल छै। लेदर बैग छै तऽ लेदरके जे टेक्सचर दिख रहल अछि ने, तऽ एहिके कारण ई टेक्सचर हल्का हल्का आबि गेल छै, से आओर खूबसूरत लागि रहल छै। आ देखै छै हीरा भैया एक सप्ताहके बाद एलखिन हँ, ठीक छै, आ दिमाग तखन से पकेने छथिन, खट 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 हर हर खट खट नहि रहै छथिन तऽ हमर दिमाग शान्त रहैया। 15 दिन के बाद बना लेलियै लैट्रिन बाथरूम सब, पूरा जन वाला खर्चा पूरा बचा लेलियै, जन के खर्चा बचा लेलियै, अपने से बना लेलियै। कहि रहल छी आमोद जी के अपने से बना लेलहुँ, कहि रहल छै अपने लागल छै हीरा लैट्रिन बाथरूम बनाबऽ मे। खट खट ये तब पर देख रहल चदरा तदरा पीट रहल छथिन, खट खट केने छथिन। बाप हीरा भैया रहै छथिन तऽ दिमाग खराब भऽ जाइए तऽ बैसऽमे। ई हम छी, पहचान लियै हमरा? नीक लागि रहल छै एहिके ड्रेस। हँ, कनि पेट निकलल छै। अहाँ सब की कहै छी? जिम तिम करू? घर पर डम्बल डम्बल रखने छी, डम्बल तम्बल मारू, की पता कनि मनि पेट सटकि जायत। नहि नीक लागैत रहै छै, पेट बहुत ज्यादा ही निकलल रहै छै। आ धूप ओनाही कड़ा अछि, धूप एकदम कड़ा कड़ा धूप, निकलऽके मन नहि कतहु। फिर भी छी एतऽ बैसल, हवा आबि रहल अछि, पंखा चलि रहल छै, तऽ एहि लेल बैसल छी। कतबो धूप रहै, गर्मी रहै, देखै छियै राजू मीठा सब कूलरोके व्यवस्था कऽ लेलखिन हँ। देखियौ तऽ कूलरो लगा लेलखिन हँ। कस्टमरके इनका पास कमी नहि रहै छै। कस्टमर हमेशा, कतबो धूप रहै, गर्मी रहै, बरसात रहै, हमेशा राजू मीट हाउस पर एगो कस्टमर अहाँके दुपहरियामे, ठीक छै, दुपहरिया से साँझ तक, आ साँझके बाद सब कस्टमर अहाँके बैजू बम पर। साँझके बाद बैजू बम पूरा एकदम भीड़ रहै छै। दू गो दुकान एहन छै हरियरके जे कहियो नहि बन्द रहै छै आ कहियो दुकान पर खाली नहि रहै छै, हमेशा भरले रहै छै। ब्लॉग चालू है। ब्लॉग स्टार्ट हो रहा तो कुछ साढ़े एक बज गया। अब बोले तो 1:30 बजे आएंगे। कनिया एक बेर साढ़े फोन एक करके मिनट। डटल के पाँच, यही 5 मिनट थोड़ा कनिया एक बेर डटल के दौड़ल दौड़ल आबि दू गेल। बेर डटलियै हम लगा के। दू बेर। बोले ही थे मौसा जी 8 बजे मौसी आएंगे। कते अब दिन के आपको बाद हाँ, पता सब सबके रिएक्शन कैप्चर भऽ रहल छै। तो सब मौसी कते दिन के बाद जते एलै से पैक ने कर रही है इनको। हम और प्रिंस थोड़ा- प्रिया सब, मेरा सबका मन है कि रहे और मौसी जाने के लिए। जते गरियाबऽ के छै गरिया ले आइ। दुनिया वाले को भी पता चला। देखलियै ने, घर एला के बाद लोग सब पानि पियाबै छै कनिया सब, तऽ घर एला के बाद हमर कनिया हमरा गाली दऽ रहल, गरिया रहल अछि। देखो तऽ, एक कॉल पर आबि गेलै, ओहिसँ ज्यादा की भऽ सकै छै? एक कॉल। एक एक ये दिखाइए कि एते बेर कॉल एलै, एते बेर। एते बेर नहि, एक के कॉल आयल छलै, हम आबि गेलै तुरन्ते, तखन गरिया रहल अछि। देखो तऽ। इएह सब पर मन होइए ने मौसी कि हमहूँ ब्लॉग स्टार्ट कर दी। हमर फोन में देखियौ कि हम कते बेर फोन केलियै। कते फोन केलियै? एक बेर तऽ फोन एलै। दिखाइए इससे पहले देखो। वो एक बेर तोहर फोन थोड़े एलो। तो मेरे मेरे मौसी के- चार्ज नहीं मौसी के था। फोन ये एलै है, बोले तू थे तो कि फोन- आप लोग के पास अगर पैसा हो तो मेरे फोन में चार्ज। लेट से आयल है तऽ कनि कनि सबके समझाबी हमरा, काल्हि कते केनाइ जरूरी है, सबके समझा दे। कतऽ गेनाइ जरूरी छौ? कतऽ से एलहुँ हँ ओतऽ। तऽ किया जेबै कनि जायल हम एकदम एक दू मारि दिन- पड़ै छै। हम एकरा रोकल रोकल एकदम से आ काल्हि फेर एकर कपड़ा सब हम चोरा के, बैग चोरा। हाँ, तऽ एक दू दिन रुकि जो, ओकर बादे जइहे। नगर लोग चल जाब माँ। हाँ, बैग नहि छै, लऽ जइहे। मौसा जी के, मौसा जी के तऽ बजेनाइ। देखियौ, एके बेर आयल छै फोन। देखियौ, एके बेर आयल छै फोन। दुल्हनिया कऽ के आयल छै एक बेर। देखियौ, एके बेर आयल छै। दू दू बेर केलियै। तऽ मार्केट से अयलाके बाद, 75 गो गाली खेलाके बाद खाना खेलहुँ हँ। फ्रेश त्रेश भऽ कऽ खाना ताना खेलाके बाद लाइट छै ने, लाइटके सब आदमी इंतजार कऽ रहल छियै लूडो खेल कऽ। देखियौ, सब आदमी लूडो खेल रहल छथिन आ इंतजार कऽ रहल छथिन कि लाइट कखन एतै। गलत बात है। आ लूडोमे सब आदमी चीटिंग कऽ रहल छै। हमर बदले के खेल रहल छै, हमरो नहि पता अछि। यार, इतना मस्त गेम चल रहा था। कौन, ये क्या था? हम भी। आ देखियौ, दुर्गो बेटीके नींद नहि आबि रहल छै बेचारी। लाइट नहि छै से एकरो नींद नहि आबि रहल छै। नींद नहि आबि रहल अछि दुर्गा बेटी? ओहो लाइन के इंतजार कऽ रहल। लाइट के इंतजार कऽ रहल छियै? नींद नहि आबि रहल अछि? हमरा उठल सुबह सुबह, हम जाइ छी छुतल। गर्मिया में हमरा नींद भऽ जाइ। चलू फेर, हमरो नींद आबि रहल अछि आ गर्मी बहुत तेज लागि रहल अछि। अनहद के गर्मी छै। तऽ बैस कऽ पियाउ, पंखा लिअ हाथमे। कते दिन भऽ गेल छै बीएन से होकला। बीएन दिअ। बीएन जनरली बरसातमे यूज होइ छै, ओहिके अलावा कहियो नहि यूज होइ छै। लेकिन हँ, एहि एहि बेर गर्मीमे लागि रहल यूज करऽ पड़ि रहल अछि। तऽ चलू फेर, अहूँ सबके गुड राति। महादेव अहाँ सब पर कृपा बनि रहथिन। हर हर महादेव।